लबड़ लबड़ करबे जे छौड़ी गे, सुतै के पलंग देबो तोरी गे। ए बुढ़ चोदी हरान, तोरा अपना सुते ले पलंगड़िए नहीं हो, तू ओकरा ले तू पलंगड़ी देबी हैं? कि तोहर मम्मी पापा सुते से वाला पलंगड़ी देबी? अपना सुते छी पटिया पर, ओका तू देबी पलंगड़ी रा पलंगड़ी? रुक जा रुक जा दो मिनट, रुक जा। कि तोहर बाप के बियाह में देने छलो तोहर नानी नाना पलंगड़ी सलंगड़ी कुर्सी तुर्सी कि से सुन देबी रो? हेलो हमर सपोर्ट करे वाला साथी सुना सुन केना छियै यौ? अहाँ सुन के प्यार छू के प्रणाम करे छी से अहाँ सुन हमरा 1000 सब्सक्राइब पुगा देलिए। अहाँ सुन हमर सपोर्ट क के प्रयास क के अहाँ सुन 1000 सब्सक्राइब पुगा देलिए, तो के लागी धन्यवाद। तो आइ फिर से लके चले एगो गौरव ठाकुर के रोस्ट वीडियो लके। तो चलू वीडियो शुरू कर छी। शुरू करे से पहले एगो गप बता दीजिए अहाँ सुन के से हमर कनी और सपोर्ट कर दियो, हमर चैनल के कनी सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के अहाँ अपना साथ सुन पूरा शेयर कर दियो। तो ई वीडियो मजाक के लिए बनबै छियै, मजाक के लिए बनबै छियै, त अहाँ सुन देख के सीरियस नहीं लाब। तो चलू वीडियो शुरू कर छी। आइ काल्हि चलै छै छौड़ी सबके चलती, आइ काल्हि चलै छै छौड़ी सबके चलती। ए बुढ़चोदी घरान, छौड़िया के चलती चले है, छौड़िया के छौड़ा नहीं रहते तो जनसंख्या बढ़बे न करते, तो छौड़ी के केना के चलती चले है रो, केना के चले है? No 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 no. रो बुढ़ चोदो घरान, हुनठ दियो पूरा लाठी है, हुनठ दियो हैं? उ सुतल है कार पर नहाय है अपन, तू केला दे छी ओकर सुंग हैला रो, ओकरा में कथी नुकायल से जाय छी सुंग हैले, नहीं तो उ घी लगा के आयल है से तू ओकरा जाय छी चोटे ले हैं? देखा तो केना के चोटे, देखा तो केना के चोटे, देखा तो। देखा तो हम जवान भ गेलिए, जवान भ गेलिए, तीन तीन गो बियाह क लेलिए। हम अपना घरवाली के कहियो एना के चोट नहीं देवे छियै, ई देखा तो केना के चोटे, एना एना को एना के चोटते तो देश के विकास चलते, कहियो कहियो चलते देश के विकास। हो भैया हो, तू टेंट कैला फाड़ब हो, कैला फाड़ब हो? रे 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 रे, तू टेंट कैला फाड़बी रो, टेंट कैला फाड़बी है? तू टेंट कैला फाड़बी है? तो कोनो मनसान की धलेल का कि मनुष्य देवा धलेल की भूत धलेल से टेंट फाड़बी रो? क्या छी तू फाड़ेला टेंट रो? हम अपना घर वाली के बनकी लगा के एगो टेंट बनबेलिए रा, आ तू टेंट के उजाड़ देबी? ले तो उजाड़ी दे, तोर देख तू कते पावर हो। उ छौड़ी तोरा धोखा देलको तो उ छौड़ी के मार दही या पीट दही या खून कर दी या ल जो भगा क, लेकिन तू टेंट नहीं उखाड़बी। हम अपना घर वाली के बनकी लगा के एगो टेंट बनबेली रा, तू टेंट बिगाड़ देबी रा टेंट। छौड़ी गे, छौड़ी गे। अरे बुढ़चुआ दिख रहा है कही न रो, खाली छौड़ी गे छौड़ी गे करे छे, कही न कथी कहै छी, अपना बाप के बाप कहबे न करै छै, ओकरा खाली छौड़ी छौड़ी करैत रहै छै। छौड़ी गे, छौड़ी गे ने त फोड़ि देबो दोनो फुलौना गे मालिन, त फोड़ि देबो दोनो फुलौना गे। ओकर फुलौना में हवा धऽ के ने भरल से फोड़ि देबी, हवा धऽ के ने भरल से फोड़ि देबी, बुझली ने? एहन हवा देल है से ओहि में भिड़बो करबी ना तो पुलिस तुरंत गिरफ्तार कर लेत, बुझली ने? फोड़े के बात तो बहुते दूर के हो, कनी ओहि में टॉर्चो करे के हिम्मत नहीं होवे। तोरा पटवल कर लियो मेहनत गे, तैयो छौड़ी हमारा तू कहै छी गलत गे। रे रे रे, तोरा गलत नहीं कहतो भगवान कहता, भगवान कहतो रा भगवान आय। दोसर छोड़ी के जे माइट में मिला दे छी, कुर्सी के दाल में मिला दे छी, तो कथी तोरा भगवान कहतो रा? कुत्ता कहतो कुत्ता। अच्छा चुप रहा। हे गई तोरा पटवल कर लियो मेहनत गे, तैयो छौड़ी हमारा तू कहै छी गलत गे। तोरा गलत कहतो तो तू कथी कर लेबी, तू कथी कर लेबी? तोरा गलत कहतो तो हैं तू कथी कर लेबी हैं? ले या फरिया भी हमरा जरिया, या फरिया, या फरिया ना फरिया भी, या फरिया। गाय के दूध पीने छी कि माय के दूध पीने छी? या फरिया ले। भगवा की नहीं यहाँ से मंगबो त दैले पड़ता, हे मंगबो तो दैले पड़ता, मंगबो तो दैले पड़ता। रोय एके गो फराक है ओकरा ल, तो कैला कहै छी मंगबो तो दैले पड़तो आय? देखी तो उहो तो चिड़ी मथियल भ गया। आ उहो तू ओकरा से मांगे छी, गैर खुले घूमता है, गैर खुले नहीं कपड़ा जुड़े तो हमारे घर में चल जा, मगर उ गरीब से नहीं मांग। ये क्या वो फटला फराक है, उहो तू मांगे छी उहो। ये ना नहीं धोखा दे तू, ये कबेरी मौका दे तू, प्यार के हमारा के रानी गिफ्ट अनोखा दे तू। तो आज मौका दे तो तू एक के दिन में ओकरा माय बना देबी रा, एक के दिन में माय बना देबी। अपना बॉयफ्रेंड के मौका न दे, कहे बियाह के कनी बाद दे मौका, आ तू ओकरा से अबै छी मौका मांगो मौका। ई ठंडी में बियाह करल गे छौरी, मोन भरल रहतौ गे। उ तोर बहिन से समझाबै छी रा, तोर बहिन से समझाबै छी हैं, तोर बहिन है हैं, तो अपना बहिन के एहन बात समझाबै छी, एहन बात हैं, नहीं तो एहन बात समझेते अपना बहिन के से बियाह कर ले कनी मोनो भरल रहता है, एहन बात। ई ठंडी में करल बियाह गे छौरिया, मोन भरल रहतौ गे। रे तोर मम्मी पापा इहा बुद्धि सिखेने हा, इहा बुद्धि से अपना बहिन के एहन एहन गप कहिए हैं, इहा बुद्धि सिखेने हा। मोन भरल रहतौ गे, सोई चढ़ल रहतौ गे। रे हम तो अपना घर वाली के एहन गपे न कहै छियै, तू अपना बहिन के एना ना वाला गप कहै छी रा, से साँझ चढ़ल रहतौ, साँझ चढ़ल रहता। सोई चढ़ल रहतौ गे। एहन बात कोनो बहिन के कहल जाय रे, बुढ़चोदी घराय ने, बुढ़चोदी घराय। मोन भरल रहतौ गे, मोन रे ओना ओना जे खोदियो अबै छी, ओना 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 कैला खोदियो अबै छी रो, कैला खोदियो अबै छी, ओकरा गुद गुदी लगे हे रो, चिटपिटा है माछ जी का छोड़ दी ना, नहीं तो देखा तो कने ओकरा छटपट्टी लगे, उ केना के गुद गुदी लगबे, गुद गुदुर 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 गुद गुदी। बस आय के लेल एतबी वीडियो है, मिले छी नेक्स्ट वीडियो में। और हाँ सुन के वीडियो निमन लगे तो वीडियो के लाइक कर दियो और कमेंट कर दियो, चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के हाँ अपना साथ सुन लो कनी शेयर कर दियो और कमेंट करके बता दियो नीचे में कमेंट से अहाँ सुन के वीडियो केना लागल। बाजू अहाँ सुन हमर सपोर्ट कर देलिए, 1000 सब्सक्राइब पुगा देलिए, ताहि के लागे अहाँ सुन के गोर लागे छी। अहाँ सुन कनी फुल सपोर्ट करके कनी अगाडि बढ़ाओ, अहाँ सुन पर आशा रखने छी। तो मिले छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय। ई ठंडी में बियाह करल गे छौरी, मोन भरल रहतौ गे। ई ठंडी में करल बियाह गे छौरिया, मोन भरल रहतौ।